देखियौ ई छी कोकाके फूल और एकर बनबैके तरुआ बनबैके प्रक्रिया शुरू भऽ गेलैए। लोहियामे तेल गरम होइल दऽ देलकैए। आब देखियौ एक एक करिके लेना छै आराम आरामसँ, धीरे धीरे, कोनो बुझलियै ने हड़बड़ाना नहि छै, आराम आरामसँ। ई पिठार छियै, पिठार घोरिके पानिमे नून मसाला हल्दी सब दए देना छै। ओकर बाद धीरे धीरे ओकरामे डुबाना छै, एकदम मिलाना छै चारू बगल, ठीक छै? तब एक नम्बर बनत। तऽ ब्लॉग बनल रहू, जबरदस्त ब्लॉग छै, ठीक छै? देखियौ आब तेल पूरा गरम भए गेलैए, ताहि खातिर जे ओ देलियै फूलमे पिठार लगेलियै ओकरा एक एक करिके आराम आरामसँ धीरे धीरे लोहियामे देला जाउ। तब बुझलियै, कोकाके फूलमे पिठार लगाके देलाके बाद सुतना नहि छै, ओकरा लारना छै, बुझलियै? नहि लारबै तऽ लागि जायत, जरि जायत, बुझलियै? आओर देखियौ आब अपन सबके तरुआ तैयार। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत छै कोनो ब्लॉगमे। तभी भोरके 5:30 बजि रहल छै। अभी हमसब आयल रहियै कनिटा एक्सरसाइज करै लए। अभी नहि आयल रहियै, आयल तऽ रहियै 4:30 बजे। कनिटा अंधेरा खातिर ब्लॉग नहि बना सकलियै। आइ हमरा कोका फूल के तरुआ खायके, कोका फूल खोजै छियै कतऽ मिलतै। और ब्लॉग बनल रहू, जबरदस्त ब्लॉग होयवला छै, कियाकि कोका फूल के तरुआ ओकरा खेलो हेबै और बहुत गोटा नहियो खेला हेबै। जे जे खेला हेबै तऽ कमेंट करू केहन लागै छै। जे जे नहि खेला छियै जाके खाओ, कियाकि आजकल खालाके समय छै। जरूर कतहु ने कतहु कादम फड़ले हैत। हमरो गाममे फड़ै छै, लेकिन केना उम्हर छै जेबै उम्हर। अभी एक्सरसाइज करके आयल छी, पूरा देखियौ पसीना भिजल छियै, पसीना सुखि गेलै कनिटा। तऽ आइ खन मोन भेलै अचानक तरुआ खाइके कोकाके फूलके। चलू, कोकाके फूलमे कमले एहन होइ छै, लेकिन ओ जङ्गली होइ छै। ओ दुनू बहुत अथी छै, सिमिलरिटी छै, कियाकि ओहो कादोमे फड़ै छै, इहो कादोमे फड़ै छै, लेकिन ई उज्जर रङ्गके होइ छै। चलू, चलै छियै कोकाके फूल खोजै लए, ओकर बाद तरुआके बनेबै, ठीक छै? तऽ चलू। देखै छियै एक दोसर कुत्ता मिलै नहि छै, झगड़ा लागै छै, लड़ाइ करऽ लागै छै। हे हट हट, वाह, ई आनंद ही आनंद, ई आनंद कतहु नहि। एहि कुत्ताके लड़ाइ वाला आनंद नहि, भोरके आनंद। अरे जो ने, ढेरी रास्ता छै। हे छोड़ दे, छोड़ दे। हे तऽ हमरा सबके ग्राम देवता छियै। देखियौ मिल गेलै हमरा सबके कोकाके फूल। कादत बहुत छै, थल थल पूरा छै। तऽ प्रवेश केम्हरसँ करल जाय? आँय, बहुत कुछ टूटि गेलै, लेकिन तैयो। अरे तऽ चलू, देखी कोका फूल तऽ भेलै कमल फूलके एक दोसर रूप छै, जंगली कमल फूल भेलै। चलू, यही लोग तोड़ि कऽ लए कऽ चलि गेलै। आइ तऽ हम खेबे करबै, चाहे किछो भऽ जाय। कैमरामैन कनिटा हमर सुनै छौ, बुझलियै? कोरि कैमरामैन दूटा भऽ गेलै। ओरे काट तोड़ना छै, बेसी दलदल नहि छै। देखै छियै गाँवके मजा, तरुआ। कैमरामैन के कादम आबैके मोन नहि छै। अरे तोरी, अरे हे देखी रे, पोठी माछ। देखियौ, हमहूँ सब दर्शन कर लियौ। कहै छै जतरा शुद्ध रहै छै। देखियौ जतरा, हमर कुत्ता देखियौ खेतै। हले हले, माछ माछ। कुत्तो छोड़ि देलकै पोठी माछ, कहलकै नहि। सबसे जबरदस्त ब्लॉग बनल रहू, जबरदस्त ब्लॉग होय वाला छै, ठीक छै? आब एकर तरुआ बनेबै तब खेबै। मतलब इम्हरो छै, इम्हरो छै, तोड़िए लै छी। जे छोट छोट छोड़ि देबै तऽ काल्हि सब गायब भए। चलू, फिलहाल चलै छी घर, ठीक छै? आब एक्सरसाइज भइए गेल छै, घुमैके मोन रहतै, घर चलि जाइए, घुमि लेबै, ठीक छै? चलू, मिलै छी घरमे तरुआके साथ। तऽ एक्सरसाइज सब करिके आबि गेल छियै, ठीक छै? तऽ देखियौ जे बिहार सरकारके तरफसँ योजना लगायल गेल छै, एकर सदुपयोग हम करै छियै। पैर हाथ कते गन्दा भए गेल छै, तऽ पैर हाथ धोआयल छै की। ई पानि बहुत ही सुन्दर और साफ रहै छै और मीठ लागै छै पियैमे। तऽ कोनो खराबी नहि करै छै पानि। तऽ अगर अहूँके तऽ याद जरूर पीबू पानि, कि जबरदस्त लागै छै। किएकि प्रत्येक दिन छै ने वॉशिंग, बैक वॉशिंग होइ छै ओकर, आओर ओकरामे वॉशिंग करल जाइ छै, साफ करल जाइ छै प्रत्येक दिन, ठीक छै। बगलेमे टंकी छै, हमरा पता छै। नलके जरूर बंद कर दी, ठीक छै, नहि तऽ अनेरवा चलैत रहै छै आओर पानि वेस्ट होइ छै। पानि बचाउ, सेव वाटर, ठीक छै। आओर गाछी लगाउ बेसी बेसी। चलू, बेसी डायलॉग नहि देब हम। तऽ देखियौ, एतऽ कोकाके फूलके तरुआ बनबैके प्रक्रिया शुरू भऽ गेलै। मम्मी बना रहल छथिन। लोहिया चढ़ा देलकै, लोहियामे तेल एकदम गरम भऽ रहलैए। इधर अलग करि रहल छै अथी फूलके, ताकि बेसनमे मिलायल जेतै। देखियौ, इधर बेसनमे मिला रहल छथिन। बेसन छियै, बेसनमे पानि, नून, मसाला तीन चारि टा, जे जिनका जिनका जे खायमे जे मसाला नीक लागैए। ओ बाद एकरा छै ने डुबाके पूरा एकदम मिला दियौ चारू बगल। देखियौ, जेना जेना मिला रहल छै। गरम तेल गरम होइ लए छोड़ि दियौ, ठीक छै। तऽ इन्तजार करू गरम होइके। जखन पूरा गरम भऽ जायत तखन देखियौ, आब कनिटा आब लागै छै गरम भऽ गेलै। देखियौ, आब देना स्टार्ट भऽ गेलै। देखै छियै, एने एकदम पिठारमे मिला मिला कऽ देले जाउ, ठीक छै ने? देखै छियै, इएह प्रक्रिया छै। आराम आरामसँ देने जाउ। देखियौ, सब कोकाके फूल मुरझा गेलै, ई एकटा कोकाके फूल फुलले छै। कोका फूलके सबसँ पहिले डंटी तोड़ि दियौ, बुझलियै ने? डंटी ई नहि छै कि डंटियो तोड़ि देना छै। डंटीके नहि तोड़ना छै, बुझलियै ने? सिर्फ सिर्फ फूलके तोड़ना छै। तरुआ अभिये से हमरा गमक आबऽ लागलै, ओ सेंट। देखियौ, आवाज सुनि रहल छियै? कर लागै छै मछली तरा रहल छै। ओकरा पिठारमे लगा कऽ चढ़ा कऽ ओकर बाद सुति नहि जाना छै, बुझलियै ने? ओकरा छोलनी लए कऽ लारते रहना छै। अगर सुति जेबै तऽ लागि जायत लोहियामे, जरि जायत, बुझलियै ने? सुतना नहि छै। ई नहि छै कि एकदम दए देलियै, आब बनबे करतै, अपने बनि जेतै। अपने ने मेहनत लागै छै। ई कोरि जेना नहि बनै छै। मेहनतके फल मीठा होइ छै, लेकिन एतऽ मेहनतके फल नमकीन हेतै, तरुआ बनतै, बुझलियै? माँ कनिटा उधर चलि गेल छथिन, तऽ देखियौ, हमही कनिटा लारि दै छियै। की ई नहि सोचबै जे कि अहाँ सब दोसर हमरा किछो नहि करै लागै छै। हमरो सब चीज करै लागै छै, किएकि पूर्णियामे रहल छियै ने यौ 1.5-2 साल, सब चीज जानै छियै। देखै छियै कोना ओकरा छोड़ा देल करू, ठीक छै? नहि तऽ सब एके बनि जायत। देखियौ, हमर हाथ देखियौ, हमरे हाथ छी, बुझलियै ने? ई नहि छै कि सोचबै जे कि दोसरके हाथसँ वीडियो बना रहल छी। हमर हाथ, अहाँके हाथ देखा देलहुँ। फिर कैमरा कते हिल रहल छै। यो तरुआ तरह के रेडी भए गेल छै, बुझलियै ने? कोकाके फूलके। तऽ चलो, ओकरा चाखल जेतै। आह, बहुत गरम छै, बाप रे। गर्मी भयंकर छै। देखियौ, फूलके तरुआ हमसब कलर देखायब ब्लॉगमे। तऽ बनि गेलै आब तरुआ, बनतो देखेला छी तरुआ। आब चाखै छी स्वाद केहन छै ओकर। बेजोड़। मचान पर कसम से कहै छी, बेजोड़। अगर विश्वास नहि है ने, एबे खा के देखू बना के। जबरदस्त। बेसी कोनो चीज नहि करय पड़ै छै, बस कनिटा बेसन लागै छै, नून लागै छै, ओकर बाद हरदि लागै छै, मसाला लागै छै, कनिटा तेल लागै छै, लोहिया लागै छै, गैस लागै छै। ओकर बाद की करियौ, फूलके छै धुआ लियौ, बेसनमे दए कऽ एना एना पूरा मिला दियौ बेसनमे। ओकर बाद अथी जखन तेल गरम भए जायत तखन ओकरामे दए दियौ चारि पाँच टाके। तकर बाद जेना जरा लागत लागऽ लागत, लोहियामे छोलनी दए कऽ एना एना पलटा उल्टा पलटा दियौ। लाल भए जायत, उतारि लियौ, तब बनि कऽ तैयार। देखियौ, सिम्पल, कोनो बेसी नहि छै। आ एकरा पकौड़ी कहै छै। पकौड़ी इएह भेलै, अपना सब तरुआ कहै छै, सब पकौड़ी कहै छै। जबरदस्त। कते जगह ओकरा छाहे भेलैए। भोर होइ छै, ओ रौद चंडाले उगै छै। तब की पढ़ाइ लिखाइ केहन भेलै? देखियौ, कोचिंग पढ़ि गेलै बच्चा सब। देखै छियै, जबरदस्त नजारा। यहाँ नजाराके साथ पकौड़ियो भए गेलै खतम। ठीक है, ई नहि जे कभी ब्लॉग खतम कर देबै। पकौड़ीवला ब्लॉग रहै, बुझलियै? लेकिन ब्लॉग चलतै, किएकि हम डेली ब्लॉगर छी, ठीक छै? कोनो चीज कॉन्टेंट नहि खोजै, डेली जे होइ छै लाइफमे वएह। गेलियै घुमै लए, खाइयोके मोन रहै, मिल गेलै तऽ किया नहि तोड़तियै? किया? देखियौ, हमर नेहरूके, नेहरू जी, की हाल चाल? हे देखी, जंगलमे तू आरे तऽ पेशाब करै छियै रे? हे, तोहर वीडियो बनबै छियौ। पेशाब तोहर वीडियो बनबै छियौ। जंगलमे साइकिल चलेबही? आब देखियौ, दशहराके पट्ठा। आओर काल्हि छियै जन्माष्टमी, ठीक छै? हेतै तऽ जन्माष्टमी हमर बगलके दूटा गाँवमे लागै छै। एकटा बगलमे धरहर छै, ओतऽ लागै छै। एकटा बगलमे सुखसेना छै, ओतौ लागै छै। देखियौ कतऽ जाइ छै दुनू मेलामे, कोनो एकठाम जेबै। कुत्ता सब गेंग देखियौ, गेंगके शुरुआत इएह इएहसँ करलकैए। गेंग जे होइ छै, गेंगबाजी इएहसँ शुरुआत करलकै। चारि पाँचटा मिलके एकदम दोसर एरियाके कुत्ता सबके भौंकनाइ। गेंग की रहै सब एते भागे लागै छै। गेंगके हेड लागै छै ई चीज, डरलै नहि। की कहै छै गेंगके हेड। चलू, चलै छी घर। तऽ चलू, मिलै छी साँझके, क्योंकि काफी जादा रौद छै, गर्मी छै, तऽ कनिटा विश्राम, पढ़ाइ लिखाइ जे होइ छै चलतै। तऽ मिलब साँझमे खाय पी कऽ, ठीक छै? चलू। तऽ अभी देखलियै तऽ वीडियो बनि गेलै लगभग 13-14 मिनटके। तऽ सोचलियै जे कि आब एकरासँ बेसी बनेबै नहि, किएकि एकरासँ बेसी बेसी पैघ भए जेतै, ताहि खातिर ओकरा अहाँसभ देखबै नहि, ताहि खातिर रहै लए दियौ। ब्लॉगके एतहि समाप्त करै छी, ठीक छै? तऽ बेटाके रहै लए दियौ। आशा करै छी अजुका ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल तऽ एक लाइक जरूर करि देब। नीक तऽ लागलै हैत तरुआवला ब्लॉग की? नीक लागल तऽ एक लाइक जरूर करि देब आओर कमेन्टमे बतायब केहन लागल। आओर कमेन्टमे इहो बतायब कि तरुआ खेलाइ छी कि नहि खेलाइ छी, कोनो तरुआ, भले ही कोकाके फूलके नहि खेलाइ, तिलकोरके तरुआ, कोनो तरुआ, तऽ कमेन्ट करिके बताबू, ठीक छै? नहि खेलाइ छियै सेहो बताबू। तऽ मिलै छै कोनो ब्लॉगमे, तब तकके लिए जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली, जय बिहार, जय बिहारी। आओर अगर अभी तक सब्सक्राइब नहि करले छी तऽ जल्दीसँ करू ने। कोन चीजके इन्तजार करै छियै? दशहराके, दिवालीके? जल्दी सब्सक्राइब करू। है तऽ मिलै छी दोसरका ब्लॉगमे। सब्सक्राइब करू तब ने एहने एहने ब्लॉग रोजे मिलत। ठीक छै, जल्दी सब्सक्राइब करू। तऽ मिलै छी कलका ब्लॉगमे।